एहिमे की बोलै छै? हेलो हेलो, ओ बाप कुछो ने बजै छै। कनिया एकदम देखा दे ने बाबू, एकरा तऽ समय पर ताकै छियै तऽ भेटबे ने करै छै। एहिमे की बोलै छै के की एलै नहि एलै, हम तऽ किछो ने बुझबे ने करै छियै, ताहे ने पाबै छै। हे कनिया, बाप रे, कानमे ठेकी छ, नहि सुनै छ? देखो ने अथी हमरा ई केना ता नहि पाबै की छै। भेल माँ, की भेल? ए कनि देखै छियै मोबाइले जकाँ एहिमे बजै छै, फोटो छै, केना लोक चलबै छै, केना की करै छै, हमरा कुछो दिमागमे नहि आबै छै। ई मोबाइले छी, बुझलियै? हँ, मोबाइले छै ने। हाँ, फोन आयल छै एमे। फोटोओ देखै छी। हाँ, तऽ ओ ओकर फोटो छलै, अपने चाची छै ने, ओकरे फोटो छै, फोटो छियै, फोन आयल रहै ओकरे। कनि हमरो एहिमे सिखा दे ने, लोक केना कऽ चलबै छै, केना फोटो निकालै छै, केना गाना निकालै छै, तब ने देखबै तऽ हमहूँ सिखबै तऽ। माँ, अहाँ कथी लए सिखबै बोलो से? हम छी ने, जखनी फोन एतै ने अहाँके नैहरासँ तऽ हम अहाँके देब। तऽ तू तऽ समय पर नहि भेटै छ, हमहूँ सिखने रहबै, देखा देबह, सिखा देबह, तब ने हमहूँ चलेबै एकरा। नहि, जरूरत नहि यऽ अहाँके सिखेला। आ की कहब अहाँके, फोन आयत ने तऽ ई हरियरका बटम यऽ ने, एना घुसका देबै, फोन कान में लए लेबै, हलो हलो करके गप कए लेबै। तऽ फेर ओहो देखा देबह तब ने हमरा हाँ हेतै। तऽ ई देखै छी ने हरियरका बटम? एकरा दाबै छै एकरा। ई बुढ़िया तऽ हमरा चाटि के खा लेतै। कथी सिखतै बूढ़ में? नहि सिखतै, थाहो ने लगै छै। तब एकरा दाबै छै? एकरा ई हरियरका छै ने, एकरा एना के दाबि देबै, बुझलियै? आ हलो करके कान में बात करबै। ओहि ललका के? देखी गो, चाटि के खा गेलै। नहीं सुधरबै अहाँ कहियो। हे बूढ़ में अहाँ की सिखबै ये? जो है ना सो सिखै छै, फोन करे वाली भए गेल अखन ते बूढ़ में। ए सिखना रहबै तब ने। हमरो बेटा पोता सबटा जाइ छै सऊदी, मलेशिया, दुबई, कतार, तब ने फोन एतै तऽ हमहूँ उठेबै। हाँ, हम अहाँके फोन आयत तऽ हम अहाँके देब तू गप करै। हरदम अंगना मे रहै छ, समय पर है न। तऽ की, तऽ की करियै? कते चाटै छियै अहाँ ये हमरा? सिखना रहबै ने तऽ पेड़ो रास्ता जेबै, चौरियो मे जेबै तैयो करबै। नहीं माँ, चौरी में जेबै तऽ कहतै बूढ़ में धूर करै छै, ताहि दुआरे अहाँ फोन नहि करू अखन। हम अहाँके यदि फोन एतै तऽ हम अपने दऽ देब, बुझलियै? हम अखनी जाइ छी घरे। कहै छह तोरा जे कनिया है, हमरो देखा दे ई केना केना दाबै छै बटम, की छियै, ओहिमे एकटा फोटो आबै छै, हमरो सिखा दे दाबै लए, मोबाइल चलबै लए। हमरो बेटा छै बाहर मे, पोता छै। हैया, अहाँ बूढ़ में की धूर करे ला जाइ छियै जे अहाँ मोबाइल सिखबै कहै छियै? फोन एतै तब ने हमहूँ अलग मे करबै। अलग में करब, जखनी फोन आयत ने तऽ हम अहाँके देब। ए की समय भेलै पर ये? नहि रहै छौ। ये की कहै छै माथा या? की? कहै छै कि मोबाइल सिखा दे हमरा, जे बेटा नाती के फोन एतै तऽ हम गप करबै कहि कऽ। कोनो बेजा कहलियै बड़ा? ठीके कहै छै। सिखा देने रहते तऽ तहूँ बाहर मे रहबी तब ने हम फोन करबी तऽ हम उठेबै, हमहूँ बुझबै, हमरो संतोष हेतै। बढ़िया बात। कोनो चीज ककरो नहि सिखल छै तऽ ओकरा सिखा देने नीक बात छै ने। सिखल रहतै तब ने यूज करतै, आ सिखले नहि रहतै तऽ की यूज करतै? फोन आबैत रहतै, हम उठेबे नहि करबै, दाबले नहि हेतै। वएह तऽ, कोनो इमरजेंसी किछो चलि आबे, फोन आबे, एकरा उठायले नहि हेतै, अपना आरके किछो बुझबै? ताहि दुआरे एकरो सिखा देनाइ नीक बात छै। एकरा यो सिखा जे मरऽ लगतै तऽ हम तोरा केना कऽ फोन करबो? बड़ ये बाहर से पैसा पठा दे, कनिया बेराम पड़ि गेलै। बाप रे, कहू तऽ कते अनुभव ये ई बूढ़ सूढ़ में की करतै ये फोन से सीख के? बलो से अहाँ चढ़बै छियै। जवाने तेहने चलि एलै, नहि सीख कऽ नहि छै बने वाला, ताहि दुआरे सिखा दियौ ओकरा। अखनी हमरा, अखनिये हमरा मारे ला कोशिश केलकै। अखन जिंदे छी अहाँ, केना अखनी कहै छी ओए, मारे? ठाकुर छै की गप? उदाहरण के लागी कहै छै। हां, ये जे मन आय छै से बाजै ला कह दै छी, कहू दियौ। ले एकरा सिखा दियौ। छै ई। ये हां। अहाँ जे छोट रहियै तऽ अहाँके चलै लड़ै लए के सिखा देलक? माँ। माय बाप सिखा देला ना? हाँ हाँ। तऽ तहिना ओकरा जे नहि होइ छै किछो कयल तऽ सिखा देबै तब ने हेतै। ओ माय बाप छै, एक दिन अहाँके लड़ै लए चलै लए सिखा देलक, आइ ओ नहि बुझै छै, अहाँ मॉडलाइज युगमे छियै, तऽ अहाँ ओकरा लड़ै चलै लए सिखा दियौ। प्राविधिक के दुनिया छै, हेतै अहाँ नहि। बुझना छै तऽ एकरा सिखा दियौ। बेसी नहि बाजू, जाउ, हम सिखा दै छी। एकरा हेतै की दियौ। कहलियै बौआ? हमे कनिया हमरो सिखा दे मोबाइल, हमरो धिया पुता सऊदी, मलेशिया, दुबई, कतार में फोन तब ने उठेबै। हाँ, बढ़िया बात, ले सीख, सिखा दियौ। हेतै माँ, सुनू, हम सिखा दै छी अहाँके। सिखा दे। ई हरियरका बटम या न, ई आना जखन फोन आयत एने घुमेबै न तऽ कान में लऽ लेबै, आ कान में लऽ के हलो करके बात कऽ लेबै। ए हरियर का दाबबै। हाँ। एना के हरियरका के दाबि के कान लऽ लेबै तऽ आवाज चलि एतै। बटन वाला नहि छै, स्क्रीन टच छै माँ, तऽ एना के घुमा देबै ने। ए ए, हरियरका के एहिठिन एना कए देबै। हाँ, आ कान में लऽ लेबै। कान मे लेबै तऽ हेलो कहबै तऽ आवाज चलि एतै। हाँ हाँ, चलि एतै। जते गप हेतै सब बुझि जेबै। हाँ हाँ, भऽ जेतै। आ काटबै केना कऽ? कथी काटबै कोना कि? ई ललका से काटि देबै। एहि ललका से एना कऽ दाबि देबै। हाँ, ललका के इम्हर एना कऽ देबै ने तऽ कटि जेतै। हरियरका तऽ बुझि गेलियै। हाँ। आ ललको बुझि गेलियै। एक दू दिन आओर जे देखा देबह तऽ बहुत बढ़िआँ जकाँ के हम सीख जेबै, चलबऽ लगबै। हाँ, मान लिअ अहाँ तऽ आइ सीख गेलियै, फेर दोसर दिन सिखा देबै, हेतै ने? हेतै, काल्हिओ कनि कला देखा दिहऽ। हाँ। सबटा हम पकड़ि लेबै। हेतै, चलू चलू। चलबै। हेतै, चलू।